धोती कुर्ता गमछा से हम श्रृंगार करै छी। हम छी मधेसी, मधेश के भैया प्यार करै छी। धोती कुर्ता गमछा से हम श्रृंगार करै छी। हम छी मधेसी, मधेश भैया प्यार करै छी। नमस्ते, नमस्कार, प्रणाम, सलाम सब गोटा के। केना छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा मस्त हेबै अपन अपन जीवनमे। हम सेहो अहाँ सबके आशीर्वाद और प्यारसँ बड़ा नीक छी, मंगलमय छी और सुन्दर छी। तऽ आजुक हमर वीडियो पहिलका छी जे हम अहाँ सब गोटा अंग्रेजीमे अर्थात इंग्लिशमे माय फर्स्ट ब्लॉग वीडियो शो कहै छी। तऽ फर्स्ट ब्लॉग वीडियो छै, हमर पहिलका वीडियो छै, तऽ कनि हमर बारेमे जानि लिअ, कनिटा हमर परिचय सुनि लिअ। हमर बारेमे जानऽ रहबै, बुझने रहबै तऽ अहाँ सबके मैथिली आओर मिथिलाके रहन सहन, संस्कृति, वातावरण अहाँ सबके देखबै लए आओर इंटरटेनमेंट करबै लए मजा लगतै। तऽ अहाँ सब गोटा अपन परिचय कमेंट बॉक्समे देब आओर हमर परिचय सुनि लिअ। हमर नाम श्याम यादव भेल। हमर घर नेपाल 2 नंबर प्रदेश, सप्तरी जिला, विष्णुपुर गाउँपालिका, वार्डा नंबर 1 में हमर घर छै। हमर शिक्षाके बात करबै तऽ हम B B S second year tube कैंपससँ करै छी, जे चलिते यऽ। हमर पापाके नाम हरिनारायण यादव भेल और हमर मम्मीके नाम शांति देवी यादव भेल। हमर मम्मी पापा किसान छी और हम किसानके बेटा छी, ताहिमे हम बड़ा गर्व करै छी कि हम किसानके बेटा छी। हमर मम्मी पापा मेहनत करिकऽ हमरा पढ़ेलक लिखेलक तऽ हम कनिटाके छोटका यूट्यूबर बनि पाबलहुँ, आ जे यूट्यूब चैनल पर 14,000 लगभग सब्सक्राइबर छै अखनका डाटा अनुसारसँ। अखुनका देखला अनुसारसँ 14,000 लगभग पुगैवला छै, ओते सब्सक्राइबर छै। ओहि चैनल पर हम लगभग 14-15 महीनासँ काम करै छी, जे चैनलके नाम टिक्कू लाल छै। ओहि चैनल पर हम, टिक्कू लाल यूट्यूब चैनल पर हम शिक्षा सम्बन्धमे वीडियो अपलोड करै छी। एजुकेशनल चैनल छै ओ। आओर ई चैनल पर मैथिली चीजके खोज लोप भए गेल छै, जे चीज लोप भए गेल छै आओर लोप होइवला छै, यूजसँ बाहर भए रहल छै, जे चीज हरा गेल छै, ओ चीज सब अहाँ सबके थाह यऽ तऽ कमेंट बॉक्समे कमेंट करब कोन कोन चीज हरा गेल छै मैथिली आओर मिथिलाके। आओर जे सब हरा गेल छै, हम प्रयास करबै कि ओहि चीजके खोजिकऽ अहाँ सब गोटाके बीचमे राखब आओर राखैके कोशिश करब, तऽ बड़ा मजा लगतै। देश विदेश बाहरसँ मैथिली कतहु ने कतहु बैक भए गेल छै, तऽ मैथिलीके रहन सहन आओर संस्कृतिके आगाँ बढ़बैके छै सब गोटा मिलके। तऽ मैथिलीके आओर मिथिलाके नहि बिसरैत ई चैनलके सब्सक्राइब करू, किएकि मैथिलीके रहन सहन, संस्कृति, संस्कार सब गोटा देखायब, सब चीज देखायब दोसर वीडियोसँ। तऽ आजुक पहिलका वीडियो छै, तऽ मैथिली आओर मिथिलाके नहि बिसरैत अपन बौआ, अपन भतीजा, अपन भाय आओर अपन अंकल, तऽ अपन सब किछु समझिकऽ, अपन बौआ समझिकऽ कुछो गलती चीज बजने हेबै तऽ क्षमाओ करब। आजुक वीडियोमे आइ एतने, मिलै छी दोसर वीडियोमे मैथिली आओर मिथिलाके रहन सहन लऽ कऽ यही चैनलपर। तऽ अखन तक ई वीडियो देख लेलियै ताहिके खातिर अहाँ सब गोटाके हृदय दिलसँ धन्यवाद।